ए सेल्फी सानी ए मर गई ना माई। चलू। बहुत फोटो खिंचबी आई। चलू। ई निमन बात बुझाइए। मेहमान के देखै छियै अखन दानी बाबा बनल है, एक बाजी कहते बौआ ये कुल्फी त कुल्फी खाइ, बौआ ये आम, जेना बाबूजी नहि कहियो आम लीची नहि खैने रहै। हठो घड़ी मेहमान के प्रश्न से ढौआ चाहिए, ढौआ चाहिए। हे भगवान, गे आदमी जिंदगी भर कमाही आ घूमऽ के ला अभी है, घूमऽ टाइम में नहीं पैसा खर्च कर देते, कहिया खर्च कर दे कहता। अहाँके भौजी एती तऽ मम्मी आ भैया कैला नहीं एती हैं? तो हम एगो अनलियै, अहाँ तो दूगो अनलियै ने। ए एहिके मतलब एहि लगा हमरा झगड़ा करे ला बजेलियै? ए, सॉरी है, झगड़ा नहीं करू, उ दुनू ओन्नी झगड़ा करिए आ चलू अपना दुनू एन्नी कुछ कुछ करे छी। चलू भैया। बाप रे बाप, कते मजा आलिया, बड़ मजा आयल। घूम जा कोन नहीं आयल? यो गुरुजी। हाँ। अहाँ कन्नी गेलै कतौ घूमऽ? हम तऽ घूमिते रहै छी, कते घूमू। अहाँ सब तऽ ड्राइवर आदमी के। एलै माय जी सब कतऽ एलै? नहीं एलै। ओकरा सबके नहि बुझबऽ बात। बौआ अथी सब कतऽ गेलै कनिया सब? छोड़ा ओकरा सबके, आबऽ दह। चलि एलियै बौआ छिछिया के? हाँ चलि एली। हो बाबू, कहाँ गेलै ई सब? कतऽ गेलै सब? कतऽ गेल बेटी? अहाँके वो खबर नहीं है कतऽ गेला देव से? आँय? सब चीज देव के नियम निजोर लैत रहै छियै, ओतबो निजोर नहि लै छियै जे कतऽ गेला अखनी। बड़ खौज फूकल है, धधाइ छियै माय जी। अब कखन एतै देखी न हमरा। हँसी लगै है एकरा, हँसी। भूखो लागि गेलै हमरा भैया। भूखे ठिठिया है देखै छी। मेहमान सेहो सब आनलकै खा ना। अब तऽ सब गोरा एतै तब ने। कतऽ गेल छलियै गाय? घूमऽ गेल छलियै ई पहाड़। बुझाइ जेना ओलम्पिक में दौड़े गेल छलियै तेना दौड़ै छियै। मेहमान कतऽ रहि गेल? आबै है। बौआ देखै छी बौआ, ओहो अबै है अकेले। आउ बौआ आउ, जल्दी जल्दी। एको रति कहल नहि करैया, बोक बता पकड़ा गेली, बोक बता। नीक से बोल कभी तो, तऽ नीक से बोल। ठीक है। कतऽ गेल छलखिन गा मेजमा? गेल छलै पहाड़ दिस। आइ देख लेलियै। हाँ। आ भूख लागि गेल है, कहली कनि खा लेतियै। लाओ टिफिन, लाओ टिफिन, लाओ। दू ना सबके खा लो तू ना। माय जी। हाँ? ये अपन मोटरी के पिटारा निकालू, देखै छी कथी कथी है। हाँ, बेटी ला। ई हम खा छी। बेटी के लागी हम छै। खेबै हम। बाप रे बाप, कथी है एहिमे देख लै छी एक बाजी पहिले। ई तऽ हम ही खेबै। गे माय गे, कथी है? कथी? बेटी लागी एको धो लेलियै। ई हाँ देखियौ, हम कहली कथी है, कथी है, तऽ ई एकटा तऽ बेटी लागी धरि लियै। हम के आँय, बेटी खटकी यहाँ खा। आइ के माय एक बात कहता, एक कुरकुरे में धऽ के आ भोरे से मोटा से पजे ने। अरे ई भुजा जे हमरा भिंडी के नीक लगैया ताहि चलते हम धऽ लेलियै। हे भगवान। हाँ बुझि गेलियै, बुझि गेलियै। गमछा लाउ दऽ दी। आ यहाँ तऽ ठकुराइन छी। हमहूँ लेने छियै। बात की है, हम फ्राई राइस लेने छी। फ्राई फ्राइड राइस है। भौजी, मम्मी के तू ने खा ले। लियौ ने, लियौ ने, खाउ फ्राई राइस। हम कहलियै जे बड़का खानदानी घरमे बेटीके बियाह केली, तरुआ बघरुआ सब लऽ कऽ आयल आ भुजलहबा भात के फ्राई राइस, फ्राई राइस। एते गर्मी में बौआ तरुआ खेतै? नहि, अब मम्मी जी ओ भूसल भात दोसर होइ छै आ ई फ्राई राइस दोसर होइ छै। अहाँ नहि बुझै छी बात, खा के देखू ने। खा देखू। खो न। कतऽ बेटा रौ? अहाँ देखू देखू ने। ने। अहाँ बुझबै। अहाँ देखू ने खा के। देखू ने। लेकिन 52 बीघा के मलकिनी छी, केना हम ई पियर पायर पायर भात खायब? माय जी, this is called fry rice, jeera rice. एकर दाम होटल रेस्टोरेंट में जायब ना तो 850 रुपया है इतनी ही भात के, बुझलिए? तो लियो। कहीं कुछ मिला कऽ नहि हमरा खिया दिए एक नंबर के चतुरी। रुक, ई भात हम ड्राइवर के धरै छी, गुरुजी खा लेतै तब हम खेबै। यौ गुरुजी, कनिका खइयौ ने। कैला नहि खेबै? तोरा देलको खेला, तू खो ना। खाओ ना माय जी। खाउ ने मम्मी। नहि कथी नहि, अहाँ लियो खाउ ने। ने, खाओ ना, खाओ ना। है ना, बढ़िया है ना? केहन नीक माय? है ना? कथी भेल माय, केहन है? गे दैया गे गे बसिया भात के भूजि कऽ अनने होय आ कोनो रस फराइ होय रस फराइ। अहीं के बेटी बनेने है। एस्टरडे के भात छलै आ टूडे भुजि देलकै। बड़ चिकन भुज नहीं एहन गुण होबा चाही अहाँके कपर जरू छी अहाँ। हाँ। अच्छा खाओ कनिया, अपना दुनू अही में खाइ छी। लिउ लिउ बौआ, अहाँ खाओ, लिउ तरकारी, लिउ तरकारी, ले तरकारी है डबल एस्टरडे के। लिउ, अही के बेटी बनेने है। अहाँ के बेटी तऽ कुत्ता के गुहो बनत तऽ अहाँ खा लेबै ना। अपना छौड़ी ढाही लो लो। लिउ। अहाँके ये अपना कका लिउ। भुजी ही काय बसी सिखेने छी पहिले से। हम्म? कथी भेलै बौआ? कहलकै एक नंबर ढाई वाला तू कैसे। हाँ तऽ जे सही है से कहलकै ने, ओ तऽ एग्री करतै ना। खाओ यस्टरडे के भात, अपना दुनू एहिमे खा। देखलियै कनिया, अहाँके नाम लेलियै तऽ अहाँके माय तब खेलकै, आ हम जे अपन नाम लेतियै खैतियै। देखियौ, हम अपन नाम लै छी। माय जी, कहलियै भात काल्हि बनेलकै ई एकर बेटी आ बुझलियै हम। रे बेटा, तही पता रुआनि लगै ही। बाप रे बा, जे खतै से मरि जती का। केहन खरकटल घर के छी। कहला ठाकुरान अपना बेटी के हम खानदानी घर में बियाह कैली। देखियो ड्राइवर साहब, देखियो खानदानी लोग के भुजलहबा भात लऽ के अलैया। ये अभी तऽ बेटी के जे नाम लेलको तऽ गपा गप खाइ छलै। तऽ हमर बेटी छला ना, बेटी हाथ के कोनो रहलै खा लेलियै। धरखने ककरो अन्ना कहे कुकुर कौआ सब के हाथे खा लू। कुकुर कौआ ककरा कहै छियै? हमरा सबके शान शौकत अहाँ से कम है की? हाँ, भुजले भात पर, भुजले भात पर। ए भुजले भात नहीं को, this is called fry rice, understand? हे बेसी इंग्लिश के बहु ने बनत, मारब चट गाल घुमा देबो। हमरा कहलकै बौआ। नहीं, भौजी, आब ओकरा पानी कहलकै। सास से ऊपर चढ़ि गेलै, आब हम बर्दाश्त नहीं करबै, कहि देलियै। हम कोनो छोट मोट खानदान के बेटी नहीं छी, बुझलियै? केहन खानदान के बेटी छै से तऽ रस्ते ने बुझा गेल। खटखटा सोहर जेना ओकरा ककरो बाप जिंदगी देखने नहि। ये ये आम लिया कहियो हम नहि खैने छी गे, आम लिया, ई खाब ओ खाब, चाउमीन बर्गर कोन कोन बात ओ खाइ अहाँके छै? बेटा है, हमर देवर है, हमर साई कमा के भेजे। हमरो जमाई है, हम ओ खर्चा केने छी बेटी अहाँ के खानदान में। जनमैने छियै? हाँ? जनमैने छियै अहाँ पहिले कि हम पहिले? बौआ भाई, अहाँ हम पहिले कि ऊ पहिले? अहाँ पहिले भौजी। हाँ तऽ हम। हैं? ओ पहिले जब तब हमरा बेटी से बियाह कैला कैलखिन, कैला हमरा बजेलखिन? पहिले कह तऽ हमरे कैलखिन कैला? भौजाई मताई बराबर होइ छै ना। आ सास कथी बराबर? तऽ साउस मताई बराबर होइ। सास बराबर नहि, सास मताइरे होइ है। कएटा माता रखने छियै? पितला रखने छियै। हाँ। मेहमान, अहाँ गलती केलियै, एके सब लोग के आबी के नहीं चाहे अहाँके। हम की जाने गेलै कि अहाँके बहिन ढाई लेलो है, उहे जिद करै छलै कि माइक लऽ चलू, माइक लऽ चलू। ए मतलब हम ही बीच में कार छी नहीं मेहमान? आँय? हमरा सब प्राणी के बीच में यहाँ हमार बेटा समान भेली, सब गोरा एक प्राणी के बीच में ई दियाद बाद के कोन जरूरी है आना के? कथी दिया दाइ? पहिले हम कि अहाँ के बेटी? मम्मी जी, जर जुआन के ई सब होइ छै टूट टूट घूमे के, अहाँ नहि बुझैत रहै छै। ई बुझा समझाउ ना। माँ चुप ना। कैला चुप तो यानी तोरा से बतियाए के, तोरा से बतिया के नहीं नहीं हम नहीं कुछ जानै छी। बौआ अहाँ खाओ। अगल बदल भात नहीं हम खाइ छी तो उठ। ए अगल बादल अहाँ के घर में चलिए, खाइ। बैठ के बतियाइ छी, हमरा चल। सबके घर में नहीं। देखी शान सकल बबन बिगवा बाली के चारे दिन में बुझा गेलै, ताहि दुआरे तऽ गांव के आदमी एकरा सब थूकै है कि हे भैया पिताइ नहीं। हाँ, हम नहीं थूक मार पिटाइ छी कि ओकर चाइले तेहन है, केकरो जोर नहीं पटिया। केहन माँ यहाँ के अथी बाबू बियाह केलकै की जाने गेल। पुराना सोच के आदमी, कतबो समझब जे बाते नहीं बुझी है। दूर, एकरा पेट से जन्म के छलै अहाँ के, दोसरो के पेट से जन्मती। आ बौआ बेसी भऽ गेलै हँ। बेटी सुन, बड़ बर्दाश्त हम कऽ लेलियै, बड़ बर्दाश्त कऽ लेलियै। भूजल भात लऽ कऽ ओ हमरा बेइज्जती केलक। सुन, ओना घर रही चलऽ वाला, हमरा बात पर रह। देखी अखनो 52 बीघा के मलकिनी कहै छियै। हम तऽ तोरे बात पर रहबू ने, ओकर बात हम केला करबी हैं? हाँ तऽ ई जे आगा आगा लग टेटी जकाँ करै हौ, अखनी साँइ के धमको जाकऽ कही जे हमरा लऽ कऽ रहब कि भौजाई के लऽ कऽ रहब अहाँ? आँय, घर बसबऽ के हौ तऽ एकर घर के फोड़नाइ जरूरी हौ, तो भिन भिन आउ रह आ नहीं हो रह दे तो हमरा घर पर चलि आ। होतै, हम भीने रहबै, हम नहीं रहबी जोर में। हमरा संगे रही है बुझलही, यदि नहीं रह देतौ तऽ आ नहीं मर्दबा मानै है तऽ ओकरो कही जे तहूँ चलि आ, घर जमैये बनि कऽ सब गोरा रहब। हाँ। हाँ, आ ई जे है जे कथी खुअबै है? अखन हमर जमाई आयल, बेटी आयल, हम सब आयल छी तऽ भुजल भात खियबैया, आ भुजले भात खा कऽ ओहन काया धुआइ भगवान देने। जो जल्दी से कही हम छौ एते। कुछो अल्टर केले छौरी त तोरो ढाई लो लोग ये लगे बजा के लबियौ। नहीं जो ओतरा के डठी के सामने में तब आंत बे लगते भक भका। ले त जाइ छी। बच्चर खसो धऽ हमरे जमाई के देख कऽ जरैया आ जमाइयो होइते हने सैया मुरी भाई में भैया मुरी साई में। दूर कथी तथी छै ओहिमे अहाँके खरकट्टल साउस कुछो नहि लेने। तो बौआ ये एकटा बात सब जानि रखो हमरा जे अहाँके साउस है ना एक नंबर के चंडालनी अल्टर है अल्टर। एकरा बात मतलब एकर बात जे सुनबै एकर बात में जे लगबै तऽ अपना सबके घर गेल नहीं बुझी हम अहाँके बात छोड़ के दोसर के कहि नहीं सकै छी केना हम सोचै छी। ठीक कहली आ ओकर तऽ करबे नहीं करब न आ कनियो के समझा देब ओकर बात पर नहीं लगतै। ठीक आदमी नहीं है कि जान गेलै कथी देख कऽ बियाह करा लेलै। बुझली कि वो ओना नहीं लगे कनी नहीं। अब आगा से जे जाइब कतौ अपना सब फैमिली टूर पर तऽ एकरा लऽ कऽ नहीं जायब कहि देली बुढ़िया के। नहीं ओकर परिवारे न लो जेबै ना अपना तीन को चला। हाँ तऽ कथी लेकिन भैया बढ़िया है। हाँ भैया भैया ठीक है वाह भैया। याय आय एनी आउ ना। कैला वाह ने कौन ना कथी है सब बात हम अहाँके इएह लग कहि दू। कथी कह जल्दी एनी आउ। जइबो जाओ हाँ लेकिन हमर बात याद रखब ककरो कुछ सुनब नहीं बुझलियै। सुनै छी कथी कहे चलि आयब जल्दी लेके। कथी जाने गेलै कथी चलेतै कथी बढ़ेतै बेकारे माई जी के लऽ के एलै।